गोवर्धन पूजा। गोवर्धन पूजा ले भूलि गेलियै गे। धान दै छै, गहूम दै छै, मड़ुआ दै छै। हम खाइ छी ने उपजा के मिथिलामे। आब कोनो मड़ुआ भेटै छै? नहि उपजै छै ने। बाप गो, मरि जेबै तऽ कहिया सिखबी? जे कहै छौ से सुनि ले। हमे मरि जेबै तऽ ओ सब दिहे आनि कऽ। हेतै। भरि राति रहै छै, बुझली? आ खुदियो देबै ओहिमे? नहि, गहूम दै छै, मड़ुआ दै छै। हेतै ने। मड़ुआ नहि छौ तऽ गहूम दिहे, बुझली ने? बुझलियै। बुझलियै तऽ बिसर नहि। बाप गो, बिसर नहि जिहा। की बिसरबै? तोतरा सब ने दे दू राखे देखै मे लगैया बॉडी केहन आ बोली फुटबे ने कर। ओके। रे तोताराम, कही कुर्सी ना। लागल छी आ बढ़ि रहल छी। आइ माल जाल के पूजा छै। बकैन लाभी, रंग भी, रसा जोड़ी, घुघुर घाटी लाभी, आइ हुरा हुरी छियै तऽ बढ़ि रहल छी। कथी कथी कहली? हम तऽ एगो चीज बिसरिए गेलियो गे। हाँ, एकटा चीज बिसरि गेलियै बियाह। खाय लए नहि बिसरै छी। ई तू जे छियै ने भैया, हरदम बीच में टप टप करैत रहै छी। डिस्कस भए रहल छै माय के बेटा के। डिस्कस नहि छै, एकरा मिसकस कहै छी। डिस्टर्ब बुझै छी आ कहै छौ जे लबका जोड़ी ला, घुघुर घाटी ला, कौड़ी के होइ छै, घुघुर होइ छै। अपनो बरद दौड़तै ने, झन्नर झन्नर घन्नर घन्नर बोल। ललका जोड़ी बाप के। नहि देखने छियै बाप के, नहि बोलो। देखने छियै, बाजार मे बिकै छै, मार्केट मे एकदम झूठा झूठ दोकान मे लटकल छै। मेरी मार्केट केकरा कहै छै? हम तऽ बाजार देखने छियै गे। हाँ, वही बाजार मे, बुझली? हाँ, जो लाग। ए, हमरा याद अबै से नहि छै। अच्छा नहि, अच्छा चाची, नहि मारियो हमरा संगे। चल, हम किना देबो, चल। अपना तऽ सुझै नहि छै, करिया चश्मा लगेने छै। छौ दुनू के घाटी लिह, कौड़ी वाला जोड़ी ललका लिह। मेरी एगो हमहूँ लगा लेबो अपना लग घाटी। माल जा छियै लगेबही? माल चढ़बै छियै, खिबै छियै तऽ नहि लगेबै? कोन रे आइ लोग एकटा देखै छी घुघुर लए माल लेबै। जाल के बा? हम जाइ छियै कनि आ धान आ पान खिएतै, बुझली? पान हम खेबै? अरब कऽ देबै जे हर होइ छै, साल भरि जकर दाना दै छौ, बोहि कऽ उपजा कऽ खाइ छी रे। आँय? हँ? आ बकलेल हा, कतऽ गेलौ रामलाल? कतऽ गेलै? गेला जे। रामलाल भैया गो। कोइ ना बोलबै छै। आबो बोली तऽ कनि अथी करी, कोशिश करी, बोली फुटतौ कनि। दुनू बेटा के तोहर ओहिना छौ। हमर किस्मत एक। तोहर बाप ओहिना कहै छौ नीके, चुप ने। एना सुन ने, सब लोग बकाइ चुएलकै। अखनी गेलियै देखै देखै, माल जाल के चुमेलकै सब। हम कखनी चुमेबै, कखनी दौड़ामे ओरिएबै? आब जे छै सब अपन अपन दरवाजा पर सब बरद बेच लेलकै। बकैन, अछैनी, आदि, मरीच, तेल, आब सबके सटा में ट्रैक्टर के डीजल पिया दही, सारे काम भए जाइ छै। कोनो जरूरी नहि। हाँ, सब अपना ट्रैक्टरे में पिएबै बकैन। कते खुशी छै। अरे जे विधि हल्लुक विधान। भेलै, बरद के पकड़ि कऽ पीबऽ नहि पड़तै। हल्लुक कते भेलै तब आराम कर, बड़ हल्लुक। रे गोवर्धन बोय। एगो बकरी के बच्चा छै, ओकरे संग पिएबै। मारि दिहे अपना टा बच्चा छै, बकन तकन खा कऽ दिहे, मरि जेतै छागर। ए। ओकरा नहि पीबऽ पड़तै, ओकरा कनि तेल मरी नाक दऽ कऽ दए देबै, बस ठीक भए जेतै। तोताराम। आँय? तोहर माँ बहुत अच्छा बात कह रहल छै। रंगो लए लिअ, जो ने रंग पड़तै गाय ले, दिअ हमरा पड़तै। जाय चल ने। चल। जो ने। चल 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 चल। चल। जल्दी आबिह। ऐ, हमरा पकड़े छी कोना, हम हिलै के सोझे छी, चल ने। अरे गिर पर भी चल ना, सीट चल ना। दिन लगुआ सब बयर खसुआ सब हमरा की दिन लगुआ बिलटौआ सब। काल्हे कहने रहियै लए आनियै ने, भोरे हम सबके पूजा कए लेने रही। तू या जल्दी या ना तऽ आइए हम खा लेने अंगनामे। अरे म्या, जाइ छी हमहूँ, ताबे ओरिएबै दौड़ा। सादर प्रणाम। मिथिलाञ्चलक महान पाबनि गोवर्धन पूजा बहुत बड़का भारी पूजा होइए। एहि गोवर्धन पूजाके शुभ अवसरपर सम्पूर्ण दर्शक भगवानमे हार्दिक मङ्गलमय शुभकामना व्यक्त करऽ चाहब आओर सब धूमधामके साथ अपन अपन घरमे, अपन अपन गायके गोहालीमे, बरदके गोहालीमे सब खुशीसँ गोवर्धन पूजा मनाउ। धन्यवाद।